समस्त दर्शक लोगन के एक बेर फिर से स्वागत आ नमस्कार। आजुक हमरा सभक ई कार्यक्रम आधारित है कुम्हार समुदाय के लोग के बदहाली पर। कुम्हार समुदाय के लोग सब बदहाली के जिंदगी जीवाक लेल विवश छथि। कोरोना काल के एहि महामारी में कुम्हार भाई लोकनि के पुश्तैनी धंधा चौपट हेबाक कगार पर आबि गेलनि। कुम्हार भाई लोकनि के सरकार या प्रशासन दिस से सेहो कोनो सहयोग नहि भेट पाबि रहल छै। हिनकर जीविका बैठक बर्तन, प्याला, सुराही, खबरा, सामा चकेबा समेत आन आन माटिक बर्तन इएह सब बना कऽ चलि रहल छल। लेकिन एखुनका समय में प्लास्टिक उत्पाद के बढ़ैत प्रचलन से हिनका सबके धंधा पानी बहुत हद तक ठप पहिले से भेल छनि आ एखुनका समय में यानी कि कोरोना काल में एखन दो जून भोजन यानी कि दू समय के भोजन के जुगाड़ भेनाइयो बहुत बेसी मुश्किल भऽ गेलनि। हिनका सबके पानि के समस्या, कोयला के दाम में वृद्धि के कारण सेहो हिनका सबके धंधा पर प्रतिकूल असर पड़ि रहल अछि। जेनाकि अहाँ सब देख रहल छियै कि एतुका अधिकांश चाक खास कऽ कऽ बंदे रहि रहल अछि। एहि धंधा से जुड़ल बहुतो लोक बतबै छथि जे एकटा समय एहनो छल जे एहिठाम 30 टा से बेसी चाक घूमै छलै, लेकिन एखुनका समय में 2 या 3 टा चाक घूमैत अछि। लोक सबके इहो कहनाइ छनि जे परिवारक आन आन सदस्य सबके जिंदगी केवल यह काज केला से नहि चलि पाबि रहल अछि। दर्शक लोकनि, ध्यान से देखल जाय तऽ सरकार दिस से आइ तक हिनका सबके लेल कुटीर उद्योग के कोनो योजना नहि भेटलनि आ संगे नहिये कोनो प्रोत्साहन भेट पाबि रहल छनि। आब तऽ एहन स्थिति आबि गेल हँ जे बाहर से बनल सामान एबाक कारणे हिनका सबके उद्योग धंधा पहिले से ठप भऽ गेलनि हँ। एखुनका समय में ग्राहकों के कम आवाजाही छनि, ताहि दुआरे हिनका सब पर विशेष रूप से ध्यान देबाक जरूरत छनि। सरकार से आग्रह, प्रशासन से आग्रह कि हिनका सबके दयनीय हालत पर ध्यान देल जाय। इन लोगों का कहना है कि जहां अभी जनसंख्या बढ़ती जा रही है, लोगों का व्यवसाय कम होता जा रहा है, उस परिस्थिति में कुटीर उद्योग का विकास नहीं होना और कुटीर उद्योग का कोई विकल्प नहीं होना इन लोगों के लिए बहुत घातक है। इन लोगों के पास इस काम के अलावा कोई अन्य व्यवसाय भी नहीं है। सरकार आ प्रशासन से यह आग्रह जे हिनका सबके जिंदगी पर, हिनका सबके काज पर, रोजगार पर ध्यान देल जाय। आउ आब गपशप करै छी, हमर संवाददाता अमरीश कुमार झा जी गप कऽ रहल छथिन हिनके सबसँ। छठिक परनाके बाद शुरू होइए सामा चकेबा। सामा चकेबा जे अदौ कालसँ ओना कहल गेल जे मुक्ति पर्व, एहिमे तऽ बड़ा पौराणिक कथा अइ, कथा तऽ बड़ा विस्तारसँ, लेकिन ओहिमे एकटा जे रोजी रोजगार भेटै छनि जे एतऽके प्रजापति समाज, जकरा कुम्हार समाज कहै छी, ओहिमे लागल छनि। सम्पूर्ण राज कैंपसके परिसरमे ई अइ, हालाँकि ई सब बसिन्दा छथि हसन चौक, आओर हसन चौक जे पूरा मानल जाइए एकटा कुम्हर टोलीके हिसाबसँ। ताहि जमानामे जाहि जतऽ जतेक जाहि समुदायके लोक रहै छलाह, जेनाकि आब कुम्हार छथि, प्रजापति छथि, तऽ कुम्हर टोली हसन चौक छलै, लेकिन जगह हिनका सबके अभाव पड़लनि, तैँ ई रोड कातमे रहिकऽ अपन बाल बच्चाके ई सम्हारि रहल छथि आ ई मूर्ति बनाकऽ ई जीवन यापन कऽ रहल छथि। सरकारके एहिमे सोचबाक जरूरत छै। एहिठाम आइ सामा चकेबा बनि रहल अइ। सामा चकेबाके निर्माण कऽ रहल छथि, जाहिमे नाना प्रकारके बनै छै, जेनाकि सिपाही, झाँझी कुकुर, ईसब निर्माणमे लागल छथि। एकर सबके रेट की हेतै? कहलनि जे पुछलियनि तऽ कहलनि जे की बाजू, रेट केओ देबऽ लए तैयार नहि छै। रेट जे हिसाबसँ जाहि हिसाबसँ देख लियौ, ओहिमे रङ्ग रोगन लागि रहल छै। अहाँ देखबै जे कए रङ्गके रङ्ग एहिठाम लागल छै। रङ्गमे हिनकर सबके खर्च छनि। ओहि खर्च एकटा मूर्तिपर जँ बैसायल जाय तऽ कहुना एक मूर्तिपर 50 रुपैआके रङ्ग खर्च भऽ रहल छै। रङ्ग बिरङ्गके देखबै, एहिमे बुरादा छै, सोनाके बुरादा, रङ्ग बिरङ्गके एहिमे नक्काशी कयल गेल छै, जाहिमे मेहनत लागल छै। लेकिन तथापि एतेक होइतो जे हिनकर रोजगारी चाही से रोजगार पूरा रूपे नहि भेट रहल छै। एहिमे दिक्कत ई छै जे एहि चलते जे एहन सुन्दर परम्परा आओर ई चीज जे परम्परा रहलैए जे एहि समाजके, ओ धीरे धीरे ई कला विलुप्त भऽ रहल छै। एकरा संरक्षण केनाइ बहुत जरूरी छै। हिनका सब केओ कहलनि हेँ एखन जे अहाँसँ हम गप्पे नहि करब। बहुत मीडिया हमरासँ पूछि कऽ गेला, लेकिन हमसभ ओतहिके ओतहि छी। तऽ एहन कोन काज? तखन तऽ पेट अइ, पेटके चलते ई सब करहे पड़ैए। लेकिन जँ सरकारी प्रोत्साहन नहि भेटतै तऽ भऽ सकैए इहो बन्द भऽ जाय। तैँ अपन ई परम्परा, अपन ई धरोहर, जे मिथिलाञ्चलक धरोहर ई कुटीर उद्योग भी से सेहो एकरा मानल जाय। एहिसँ मूर्तिकार छथि, घैला बनबै छथि। सामने देखबै जे अखन छठिमे चूल्हा जे घाट पर जतेक प्रसाद बनल है छठि परमेश्वरीके, ओ चूल्हा, ओ चूल्हाके निर्माण सेहो एहिठाम होइए। तऽ सवाल छै जे ई सब करितो, नाम प्रजापति होइतो बहुत दयनीय स्थितिमे छथि ई सब। अपन जगह नहि छनि जे बाल बच्चाके रखता अपन घरारी पर, तैँ सरकारी जमीनमे आबि कऽ रहल छै ई सब। तैँ सरकारके चाही जे हिनका सबके पुनर्वास होइ, जे ई कला हरदम जे मिथिलाञ्चलके छै, जे कला अबैत गेलैए, ई कला आगू बढ़ैत रहए, तऽ तखने हमर ई समाज, ई प्रजापति समाजके उत्थान भऽ सकै छै। एहिपर गौर करऽके सब गोटेके जरूरत छै। आओर कहलनि जे एकटा घैला बनबै छी तऽ लोक कहैए जे छै तऽ माटिएके, तकर मोल की? माटिक जतेक मोल छै, लेकिन ओ घैला बनाबऽमे मेहनत, ओ घैला जे पकै छै ताहिमे मेहनत, ई सब अगर जोड़ल जाय तऽ हिनकर मेहनतके नहि आँकल जा सकैए कोनो पाइसँ। तैँ हिनकर केना परिवार चलनि, ई केना उत्थान हेता, पूरा समाजके सोचऽ पड़तै, गौर कयल जाय एहिपर। एहिपर ध्यान देबाक जरूरत छै तमाम समाजके लोकके, पूरा देशक लोकके, पूरा समाजके।